हमर चैनलके अहाँसभ सब्सक्राइब कऽ दियौ, पिंकी भजन बहारके। आओर एगो हम कथा जितियाके कहै छी, से सुनू अहाँसभ। बहुत बहीन लोकसभ तऽ बहुत किछु दोसरे ढङ्गक कहै छथिन, सभ सभ रङ्गके कहै छथिन, लेकिन जे पहिलुका दादी नानी हमर माँ सभ चाची सभ जे कहै छथिन अपन मिथिलाके, से कहानी सुनू अहाँसभ। एगो ब्राह्मणी रहथिन, बहुत सतीव्रता पतिव्रता दुनू बहीन रहथिन। दुनू बहीन कहलखिन कि जे हम बियाह नहि करब, हम ओहिना रहब। तऽ माय बाप कहलकै कि हमरा टोला पड़ोसा सब ओकरा की कहत जे तू ओहिना रहबे? तऽ हँ, हम ओहिना रहब। तऽ ओकर भाय की केलखिन जे हमरा सब हँसत, एगो जङ्गलमे जाकऽ सबचीज लऽ दऽ कऽ अपन डेरा दऽ देलखिन जे एतऽ तू अपन रह आर अपन तप करैत रह, बैसल रह। तहन ओ अपन रहैत गेलथि। एक दिन एगो तेलिया मरलै। मरलै तऽ ओहि दिन अन्हर बसात तूफान खूब अबै, ओकरा काज केना हैत, सब त्राहि कृष्ण करय, तैयो नहि रौद होइ, नहि बसात होइ आ बारिश एकदम घमासान। तऽ दुनू सतिव्रता पतिव्रताके कहलखिन अपन खाड़ीमे जे भौजाइ सब हेतनि, हे अहाँ सब छी भगवान सतिव्रता पतिव्रता, सूर्य भगवानके कहियौ जे आइ रौद उगतै, हमर काज सब सम्पन्न हैत। तऽ कहलकै किआ नहि उगतै, जरूर उगता आइ। तऽ उगता तऽ कथी देबनि सूर्य भगवानके? तऽ जे मङ्गता से हम देबनि। ओ सतिव्रता तऽ बुझलखिन हम भगवानके ठकि देलहुँ। आओर की कहै छै जे भगवान ठकायवला, ओ अपन चलि गेलथि। ई अपन बुझलखिन जे हम तऽ भगवानके ठकलहुँ, तऽ कहूँ आबि सकैए। गाछ रहए गेनहारी साग हुनकर बाड़ीमे, लह लह करैत सेहन्तगर। तऽ कहलकै कि भगवान एलखिन आ नौकर चाकरके कहि देलखिन जे आइ तू ही घरमे रह, हम अबै छियौ दोसर ठामसँ। तऽ भगवान एलखिन, कहलखिन कि जे तोहर मलकिनी कहाँ छौ? तऽ कहीँ गेलखिन। तऽ ओ हमरा कहलथि कि जे जे लेबै से हम लेथिन से हम देबनि, आ ओ अपन विदा भऽ गेलथि। ठीक छै, कोनो बात नहि। ओ सागपर पेशाब कऽ कऽ चलि गेलखिन। ओ एलखिन, कतेक सेहन्तगर साग रहै, नहि धोलथि नहि धालथि, ओ अपन रान्हि कऽ खा लेलथि। ओहीसँ हुनका एगो सन्तान पैदा भऽ गेलनि, हुनकर नाम सुशान्त छनि। सभ केओ ओतेक नहि जानै छथिन, जे हमरा जानकारीमे अइ से हम अहाँ सबके कहै छी। हुनकर नाम सुशान्त आओर आबके लोक जितवाहन कहै छनि। तऽ ओ बच्चा भऽ गेलखिन। बच्चा की कहै छै, खेलक धूपऽ सबतर जाथिन। तऽ कहलखिन कि जे जे सब झगड़ा करैत हेथिन, तोहर तऽ बाप नहि छौ, तू तऽ अनजनुआके बाप बेटा छै। तऽ मायके एलखिन कहऽ जे माँ, हम नहि जायब कहीँ, हमरा से सब अनजनुआके बेटा कहैया जे हम केना रहब गाँवमे, केना खेलाए जायब, केना घूमऽ जायब? तऽ कहलकै हुनकर माय, अहाँके बाप जे छथि बड़का पैघ देवता, हुनका के नहि जानै छनि, सृष्टिके लोक छथि, से अस्त उदय तऽ हुनकेसँ होइ छनि। तऽ केना हम बूझब? तऽ एगो टोकरीमे देलखिन धागा आ कहलखिन चलि जाउ अहाँ, लपटैत लपटैत जहाँ खतम भऽ जायत तहीठाम अहाँके बाप मिल जायत। भोर रातिमे विदा भेलै बच्चा। तहन ओ जाइत जाइत खतम भऽ गेलै, 3 बजलै। तऽ तहन 3 बजे भूत प्रेतके डोला जाइए, 4 बजे भगवानके डोला गेलै। तहन घेरलथि तऽ तऽ कहलकै तू के छै भूत प्रेत छै किए घेरले हए तऽ हम एहि लए घेरलहुँ हँ जे हमर अहाँ बताउ हमर बाप के अइ सभ हमरा अनजनुआके बाप बेटा कहैए। तऽ कहलकै अच्छा जो तू हमरा जहन टोकिए देले तऽ तोहर बाप हमही छियौ, तू घरपर जो आओर अपना मायसँ कहि दियहिन जे हमरा बापसँ भेँट भऽ गेल आ तू तहने मरि जेबे। जतेक लोक मिथिलामे तोहर व्रत करथुन जितवाहन नामसँ करथुन, सालमे तऽ तू एक एक घूँट सभके देहसँ पी लिहे, ओहीसँ तू मस्त रहबे जीबैत रहबे, तोरा जितवाहन नामसँ सभ करतौ, तू सभके बच्चाके पर सहाय रहियहिन, जिया जीवछ दियहिन, आब तू जाकऽ मरि जेबे। तऽ ओ अपन भगवान चलि गेलखिन, मायके सब बात कहि देलखिन, ओ बच्चा मरि गेलै। ओहि दिनसँ लोक जितवाहन हुनके कहै छै। बहुतो लोक तऽ या हमर बहिनसभ यूट्यूबके बहिनसभ सभ रङ्गके कहै छथिन, लेकिन ई जे हकीकत अइ अपना मिथिलाके कहानी इएह अइ। तऽ ई ब्राह्मणीके कहानी खतम भेल। दोसर अइ जे एगो चूल्हो रहए एगो सियारनी रहए। तऽ सब ब्राह्मणी सब नर्मदा नदीपर सब नदीपर जकरा जे पार लगै छै कलोपर कऽ लै छथिन, घरोमे कऽ लै छथिन, जकरा पार लगै छै अपन नदीपर जा कऽ तेल करी चढ़ाबै छथिन। तऽ ओतऽ अपन पहिलुका त्रेता युगमे जानवरोसभ बजथिन। तऽ कहलकै गे हे बहिन सियारनी, तऽ की बहिन चूल्हो, देखही ने बाबनीसभ नदीपर की करै छै। आ सभ अपना बतियाइतो रहै जे हमरा जिया जीवछ हैत, बेटाके औरदा बढ़त। तऽ कहलकै कि जे चल पूछै छियै तऽ ईसभ ई कयलासँ की होइ छै, कथी लए अहाँ ईसभ करै छी। तऽ हमर बच्चाके जिया जे बच भगवान जितवाहन देथिन, आइ व्रत छै, बच्चा लए हमसभ करै छियै। सभ चलि गेल ब्राह्मणीसभ नहा धो कऽ। ई गेलनि सियारनी पत्ता ओहिठामसँ बिछि बिछि कऽ लऽ अयलथि, केराउ अक्षत तेल लोले लोले मुँहसँ रगड़लथि नहेलथि। ओहो जे हमहूँ अपना बच्चा लए करब किएक नहि करब। भऽ गेल। फेर सप्तमी दिन उएह खा पी कऽ अपन अकुरी अक्षत रहि गेलनि। अष्टमी भेलै, अष्टमी भेलै तऽ ऊपरमे सियारनी रहथिन आ ऊपर चूल्हो रहथिन आ नीचाँ सियारनी रहथिन। ओ तेली जे मरल रहए तकर की कहै छै सहरा धधकैत रहए। तऽ ई जा कऽ सभ तऽ कहैए जे हम व्रते कऽ लेब, लेकिन सभके पार नहि लगै छै। एगो हमर दियादनी छथिन, ओ दूधो पी कऽ रहि जाइ छथिन। लेकिन ओ ई सियारनी की केलखिन जे सियारनी की केलखिन जे जा जा कऽ माँस लऽ लऽ अबथिन, खा लेथिन, कट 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 खाथिन, दौड़ कऽ पानि लऽ अबथिन, पी लेथिन, मिजा मिजा कऽ दौड़ कऽ लऽ अयथिन, खा लेथिन। तऽ ऊपरसँ सभ अपन चूल्हो देख रहल रहै। तऽ कहलखिन जे हे बहिन सियारनी, तऽ की बहिन चूल्हो, हे तोरा खोधरिमे कथी सभके खटमट होइ छऽ। तऽ की कहिअ चूल्हो, हम सहल छी, हमरा सहल नहि भेलए, से देह कटमट उठैए, कखन प्रात हैत। तऽ ठीक छै, जे जेना करए से भगवान जानय, पापके जय धर्म की छै, धर्म की जय पाप की छै। ओ अपन चूल्हो एतबे कहए, धर्म की जय पाप की छै, जे जेना करए करए से पाबय। फेर खाय लऽ अबथिन खा लेथिन, ओतबे भरि राति केलखिन, भऽ गेल। फेर प्रात भेने पूजा पाठ कयलनि, बात खतम। तहन की केलखिन सियारनी भऽ गेलखिन धनिकके घरके बेटी, राजाके बहु। खूब अमीर घरमे हुनकर बियाह शादी भेल। आ जे रहए धर्म कयने बेचारी अक्षत अकुरी खा कऽ जे रहल रहए तकरा की भेल जे ओ महतिनिआँ भऽ गेल गरीब घरमे। धर्ममे जाँचन होइत छै लेकिन धर्म धर्मे छै, पाप पापे छै। तऽ ओहि गरीब घरमे महतिनिआँमे भऽ गेलनि जे धर्म कयलनि से। आ ई जे माँस नोचि नोचि कऽ खेलथि से अपन ओहि जनमके बनायल रहनि से अपन राजाके बहु राजाके बेटी भऽ गेलथि। दुनू बहिन गाँवके रिश्तासँ बहिन बहिन पहिने हुनके बियाह भेलै महतिनिएके, ताहिके बाद हिनका बियाह भेलै ओही गाँवमे हिनकर घरके ई बहिया। तऽ एक गाँवके रहथिन तऽ कहै कि बहिन तऽ ओ कहै बहिन। तऽ राजाके एको गो सन्तान नहि आ एकरा सात गो महतिनिआँके जे चूल्हो रहए। तऽ सभके ई कहै जे हमर बहिया हइ दुष्ट रहथिन दुष्ट खापरि, ई नहि जे हम ओहि जनममे की कयने छी। हमर बहिया अइ तकरा सात गो बेटा हमरा एको गो नहि। से ओकरा बेटाके कोरो कोरो करेज कोरो काटि कऽ अहाँ लाउ राजा नहि तऽ हम खटान पेटान दऽ देब प्राण त्यागि देब। जे जे बहिया अइ तकरा एतेक धर्म छै जे सात गो बेटा हमरा एको गो नहि। तऽ राजाके तऽ दया रहै जे तू जेहन बनेने छै तेहन अपन पेले। ओकरा अपन धर्म छै तऽ अपन भेल छै तऽ हमरा कै लए जलन हैत। नहि अहाँ ओकरा काटि कऽ लाउ, पहिने मूड़ी काटू। तहन चण्डाल सभके बजायल गेल। तहन कहलकै ओकरा सिखा देलकै जे ओकरा बेटाके से एना एना कहैए कोर करेज काटि कऽ लाबय लए से तू चलि जा जङ्गलमे आरो कुकुर बिलाड़ि सभके काटि काटि कऽ तू लऽ आबह। कहियै हम हुनके देने छियै कटलियैए। तहन ओ की केलखिन ओहिना लऽ एलखिन, लऽ ओहिना काटि कऽ देलकै। हँ आब भेल ने महतिनिआँके बेटाके करेज कटायल। कहै छलाह जे हमरा सात गो बेटा अइ। फेर ई कुदि कऽ एलकै अयलै सभ मौसी मौसी की हाल चाल छौ मौसी ठीक छै। माँ हमर कहलकै जे जो मौसीसँ भेँट कऽ ले। गे माय गे माय एकर बेटा जिबिते अइ, आब नहि हम जिअब। फेर कहलखिन तऽ ओ जे काटि खुटि कऽ धऽ देलकै। तऽ फेर ओकरा कहै छथिन कि राजाके नहि ओ जिबिते अइ हम नहि मानब ओकरा। से की कहै छै कीड़ा मकोड़ा सभ तौले तौले भेजू जे अपन निकालत अपन काटि खुटि कऽ अपन मरतनि सभ। तऽ उएह फेर राजा केलखिन। एकर रानीके ऑर्डर रहए दुष्टैयाके जे ओकरा सात गो बेटा किया अइ। तऽ कहल सभ भेजलक तऽ बिढ़नी भऽ गेल लड्डू तौले तौले, पचोइया भऽ गेल कानके कुण्डल, आर जौर भऽ गेल हार। अहिना अहिना सभ हुनकर गहना पूरा तौलेमे कऽ गहने सभ भऽ गेलनि। तऽ भार गेलै तऽ कतहुसँ कहबी छै जे भार आबय कतहु आबय तऽ पहिने नहि खोली, पहिने कात कऽ धऽ ली ताहिके बाद या भार आबय तऽ उसरगि पुसरगि कऽ खोली। तऽ कहलकै कि जे पहिने भार भेजलखिन तऽ पुतोहु सभ खोलऽ लगलै। पहिने घरमे धरू मौसी भेजलक बुझै छै जे गरीब छै तऽ हम देबै नहि अपना बहिनके पुतोहु सभके। तहन फेर बेचारी अगिला साल फेर उएह काण्ड कऽ देलकै अथिएमे जितिएमे। तऽ फेर नहा कऽ खीरा चाउर अक्षत सभ उसरगलनि आओर कहलखिन जे जे जेना करय से पाबय धर्मके जय पाप की छै। जा कऽ खोललनि भारके तऽ सभमे गहना गुड़िया कुण्डल सभ भऽ गेलनि। फेर चारू बेटाकेँ भेजलखिन जे तू जतेक करै छै ततेक करैत रह हमर धर्म छै। फेर एकर सातो बेटा गेलै, मौसी मौसी गोर लगै छी, केना छी? आँय, एकरा बेटाके ओतेक एतेक अथी करै छियै, जीव जीव जाइए। तहन की केलखिन? नहि, हमरा सामनेमे अहाँ तरहारा कोराउ, ओकरा बजाउ, नोत देब दऽ कऽ ओकर मूड़ी काटि कऽ अहाँ गारू, नहि तऽ हम खटान पिटान दऽ कऽ प्राण त्यागि देब। तऽ फेर राजा की करत? रानीके ऑर्डर रहै। सभदिनसँ औरतके बात लोक करैए, चलै छै घरमे। आ औरतेके चलते सभचीज भेल सभचीज। रामायण औरतेके चलते भेल, महाभारत औरतेके चलते भेल, बहुत किछु भऽ जाइए औरतेके चलते। फेर ऑर्डर रहै रानीके, फेर बजायल गेल सभके, काटल कूटल गेल, मूड़ीकेँ गाड़ि देलकै। फेर सातोके उएह जितिये दिन, तेसर जितिया दिन अहिना फेर केलखिन तेसर साल। फेर ओकरा सात गो चङ्गेरामे भेज देलकै। इम्हर महथिनिआँके कहए पुतहुसभ, हे माय, हे कखन गेल हन ईसभ मौसीके हियाँ? नहि कहलखिन न्योता देलकैए, कखन गेलै, नहि अयलैए। तऽ हे, किएक नहि आयत? की हमर मौसी ओकरा खुएतै, बहीन खुअबैत पिअबैत हेतै, कहने हेतै आइ एतहि रहि जो, अहाँके चिन्ता कैला होइए? आइ नहि अयतै, काल्हिए अयतै, कोनो बात नहि। बेचारीके करेजपर हाथ रहिते रहए, रहबे करय जे तऽ हमरा बहीन एकरा मारिए देने हेतै। हम एखने की कहियै हम पुतहु सभके? फेर ओतबे कहए, भगवानके जे जेना करय से पाबय, धर्म की जय, पाप की क्षय। एतबे बेचारी कहि कऽ रहि जाय। फेर अष्टमीके व्रत कयलनि। प्रात भेने अक्षत अकुरी उसरगि कऽ डरा डोरि नारियल सभके फोड़लनि आ जा कऽ फेर कहलकै कि जे आब भार खोलथुन ने मौसीवला पुतहुसभ। हैया खोलै छी। खोललनि उसरगि कऽ, ओ सभमे चङ्गेरे चङ्गेरे नारियल भऽ गेल। तैँ देखबै जे नारियलमे तीन ठाम नाक रहै छै, दू ठाम आँखि रहै छै। उएह महथिनिआँके बेटाके जे रानी कटबा देलखिन मूड़ी, सएह छै, रहै छै। तऽ ओकरा फेरो की कहै छै, नारियल भऽ गेल सभके। देखू, मौसी बुझैए जे गरीब छै, कहाँसँ खेतै, तऽ कतेक नारियल अहाँके भेज देलक, सात चङ्गेरी खाउ। आ दन दन कऽ कऽ जँ नारियल देलकै फोड़ि कऽ खाउ कि सातो बेटा हुनकर चलि अयलै आङन। तहन कहै छै कि आब हम तीन चारि बेरसँ एकरा बड्ड बर्दाश्त केलियै, आब हम बर्दाश्त नहि करबै। पंचैती बैसाबह आर की केने नर्मदा नदीपर चलह जे ई ओहि जनममे हम रही चिल्हो सियारो, हम चिल्हो रही ओ सियारनी रहए। दुनू आदमी बतियाइ चितियाइ तऽ पुछलियै ब्राह्मणी सभसँ, तऽ कहलकै कि जे बेटा लए व्रत होइ छै। तऽ केलहुँ दुनू आदमी। आ हम ऊपर रही, चिल्हो रही अपना खोधरीमे खोतामे, आ ई नीचाँ रहए सियारनी। तऽ एकरा हम ऊपरमे अपन अच्छा तकड़ी खा कऽ जे रहि गेल रही व्रतमे, तब हम चुपचाप बैसल रही अपना घोसलामे, आ ई नीचाँ रहए। ओ लाश जे जड़ल रहै तकरा मिझा मिझा कऽ भरि राति खेलक। आ पुछियै तऽ कहए कि खटमट करै छै, खटमट करैए। आ एखन ई हमरा जड़ि 4 सालसँ हमरा बच्चाके देखि कऽ लागल अइ, आब हम नहि मानबै। एकरो अपन घरवलाके कहलनि जे तऽ पुतहुसभ कहलकनि अंजल करत ने? नहि, हम अंजल आब नहि करब, ई हमरा बड्ड सतेलक। रजोके बजायल गेल जे ई किया हमरा हुनका किछु जनै छियनि, हुनका मने जत्था पत्थामे छियनि जे तऽ ई गाँवके छलथि यए, जेठ बहिन छलथि यए, रिश्ता रखने छलियनि हेँ। तऽ ई हम ओकरा हमरा बहिनके रिश्ता बनाकऽ आओर एतेक ई हमरा जड़ि लगलथि यऽ नहि अहाँ सब चलू नर्मदा नदी एखनो जेबै तऽ चुल्हो सियारनी जे मुँह धोने छै से एखनो ओतऽ मुँह धो कऽ जे गाड़ने छै से हरियर दतमनि एखनो जे छै ओहिठाम कतेक लोक देखि कऽ अयलैया सत सत छै तऽ ओतऽ दुनू आदमी गेल ओकरो घरवला गेलै हिनको घरवला गेलै दुनू आदमी गेल तऽ लऽ जा कऽ देखा देलक हिनकर खोधरिमे तऽ पहिलुका तऽ त्रेता युग रहै सत रहै हुनका खोधरिमे ओहिना माँसके टुकड़ी हड्डी गुड्डी धयल आ हुनका खोधरिमे अक्षत अकुरी खीरा धयल तऽ कहलकै कि जे हमरा सब याद अइ तू नीचाँ रहए कि नहि तऽ हँ हम ऊपर रही कि नहि तऽ हँ तऽ के मने गलत काज केलकै गलतके गलत फल होइ छै नीकके नीक फल होइ छै तऽ ताहिके चलते तू हमरा बेटा सबके बड्ड सतेलए तऽ ककर गलती छै राजा साहेब राजा साहेब कहलखिन एकर पूर्ण गलती एकरे छै तहने रानीके काटि कऽ गाड़ि देलक तरहारा तरमे कोदारिसँ आ ई सतके रहथिन तहन कहलकै जहन हमरा ई छोट बहिन मानै छलए तऽ एकरा हम सच्चाइ देखा देलियै तऽ बहिन हमर चलि गेल तऽ आब हम जी कऽ ओतऽ की करऽ की करऽ लए जायब तऽ हिनका तऽ धर्मक देह रहै कहलखिन हे जितवाहन अहाँ सच्चाइ जतेक अहाँ छी अगर तऽ सत्य छी अगर हम धर्म कयने छी तऽ हमरा अहाँ एतहि प्राण छोड़ा दिअ किएकि हम चुल्होसँ आरो बहिनके एकेठाम रहलहुँ फेर ई राजा घरमे गेल महतिनिआँ बनि कऽ हम रहलहुँ एके गाममे लेकिन एकेठाम हमरा दुनूके प्राण निकलय जल्दीसँ हमरा अन्त करू हुनकर प्राण आकाशवाणी छूटि गेलनि फूल बरसऽ लगलनि जे सिया चूल्हो रहथि से आ ई महतिनिआँ राजा रहए राजाके बेटी लेकिन धर्मके रहथिन विरुद्ध गलत काज कयने रहथिन तऽ हुनका तरहारा करय तरमे हुनके गाड़ल गेलनि काटि कऽ तऽ कहै छै जे लोक अकुरी हाथमे धऽ कऽ सुनै छै तऽ कहै छै चूल्हो सनक सभके हुए सियारनी सनक बुद्धि जड़ल ककरो नहि हुए तीन बेर लोक फेँकै छै आगूके लोक खेलक अपन बेटी पुतहुके देलक जे नीक हिनकर बुद्धि रहै भगवान करथुन जतेक मिथिलाके या जतेक पूरा भारतके माता बहिन हमर चाची सब करै छथिन हुनको जिआ जीबत सुफल भगवान करौ देवता जितवाहन सबके बाल बच्चाके आबाद बना कऽ तऽ गोर लगै छी अहाँसभ यदि नीक लागय अहाँ सभके तऽ लाइक कमेन्ट सब्सक्राइब जरूर करब पुरानो नयो क्रिएटरके लोक सुनै छै मनोबल बढ़ाबै छै जे गलत सही हैत से हमरा कमेन्टमे लिखब जे आर हम सुधारि कऽ अहाँ सबके सुनायब आओर एहिबेर 36 घण्टाके जितिया अइ कठिन नहि सबके तऽ होइ छै केना कऽ सहब लेकिन भगवान सब जितवाहन पार लगबै छथिन इंसानके पेशेंस सिर्फ राखऽके रहै छै अपनेसँ थोड़बे कोइ कथु करै छै सब भगवान पार लगबै छथिन तहन आओर हम जानकारीमे रहब तऽ अहाँ सबके कहब जय मिथिला।